भगवान किस कसूर के दी है मुझे सजा, भगवान किस कसूर के दी है मुझे सजा। नमरी पंसौआ के खुला नहीं है, नमरी पंसौआ के खुला नहीं है, दूंगा मैं भजा। भगवान किस कसूर के दी है मुझे सजा। ए भाई यो 10 रुपया दान कऽ लिअ। आइ केकर मुँह देख के उठलहुँ हन, एको रुपया के हमरा आइ बोहिनी नहि भेल। भोर से बैठल छी मेन रोड पर, कोई दाता दऽ नहि रहल यऽ एको गो रुपया। अच्छा आधा घंटा इएह रास्ता पर पहिले बैसै छी, बैसै छी नहि अगर कोई देतै ना तऽ ई रास्ते चेंज कऽ लेबै। एन एच 57 पर चलि जेबै, ओतऽ बैसबै, ट्रक सब चलैत रहै छै, ट्रक वाला सब जरूरे देतै 10-5 रुपया। ये दियादनी, ये दियादनी, ये ब्यूटी पार्लर के खेला वाला देख के तऽ मार हमरा हंसी लगै छलै। ए बुढ़िया के देखियौ तऽ मुंह कान में झोझरी लटकल छलै। आ ये ला हलेल पाउडर उडर लगा देते कते सुंदर लागे लगलै ये। ए कतनो बुढ़िया जेतै ने ब्यूटी पार्लर में तऽ ओकरा जबान कऽ के बैठा दै छै। आ यहाँ तऽ खाली होश कर लिअ। ये हम तऽ कहियो नहि गेल छलियै दियादनी, गाँव देहात में रहली, माल जाल के गोबर पर से उठेलियै कहलियै बस अहाँ कहलियै तब हम गेलियै। आ एगो बात कहू, हाँ। केस के केला ले के उड़बै छलियै दियादनी? ये उड़बैत नहि छलै, ओकरा स्टेट करै छलै कि नम्बा नम्बा बाल भेटै, समझलियै? स्टेज करै छलै? स्टेट। दूर हमरा नहि कहै आ देखू आबैया ई दीदी, सब। अहाँके हम फेस क्लीनिंग करवा देली तऽ अहाँके गाल कते उजर लगै। हाँ, से तऽ ये छुहू में खूब नीक लगैया दियादनी। ए भाई बहन साहब, माता ये लाल लिपस्टिक वाली, ये लाल साड़ी वाली, ये हैं, की भेल? ये कहलौं के 10-5 रुपया दऽ दिया, दान पुण्य कऽ लिया कुछ। ये हम 3000 के मेकअप करवा लेले, हमरा पास एको रुपया नहीं छै। हाँ, आ ये, हमरो तऽ ये लाल बलु साड़ी। 500 रुपया छलै तऽ हम एहिमे अथी में को कथी कहै छै, उजर का, क्लीजिंग, हाँ, क्लीजिंग क्रीम, करवा। क्लीजिंग करवा लेलियै हम। क्लीजिंग करवाबै में तोरा सबके पाइ छलौ। आँय, एहि गरीब दुखिया के दान पुण्य कऽ लेबै ताहि लए पाइ नहि छौ, ताहि लए नहि पाइ छौ। जे आशीर्वाद देबौ दनदनाइत रहबे। तोरा लाले ब्लाउज पे लाले सरिया, आ तोहर सैया चले तो डीजल गड़िया, डीजल गड़िया। आय, आ कमा के खाम से ना होय तऽ भीख मांगे छी। अरे कमा के की खाइए? आय हमरा सन के आदमी के के काम काज देते? अरे होटल के में चल हाल जाती, रोजगार? हाँ। गिलास धोती, प्लेट धोती, आ दित पैसा तऽ कमा के खैती। आ एता पर जब बैठ के मांगे छै भीख से लाज शरम नहीं आ होइए ये तऽ। दीदी, आजकल के जमाना में कौन भीख मांगे, सब अपने कमा के खाए। हाँ, चलिए, चलिए, चलो, चलो। आय देखी, देखी। भगो जा। देखी रे लाल लिपस्टिक। है कथी? गे, गे सुगा नियन ठोर लाल छौ। आय, कान में बाली पहिरने छै, लगा के चले छै ओठ लाली। आय, अब पागल के ले पगली लगा के फेर लवली। हे, हे। पागल के ले पगली लगा के ये फेर। दियादनी। आ भीख मांगे छी कि गाना गाबै छै? भीख मांगे कहबै तऽ जाओ ने रोड कात में मांगो, जाओ, ई सब हमरा करै छै। सबके पास में पैसा नहीं है, चलिए दियादनी। एक बोलो, बेर खोचा। भिखिया देवे, हम्म। अबे जो के जान, तोरे से लियो ससुर ये दियादनी एकरा मन एको करे मारे की। लोटा पनिया ये। पिलाई देगे जान। हम दादी कान लगे। फुला देम कह देली, न तऽ पीछा छोड़ दू। गे, गे 10-5 देला से तोरा घटतौ ने गे। ये गे दियादनी, चा के हम आमदनी बढ़ल रहतौ की गे। करबै? ई बाजार खसुआ तऽ साथ छोड़बे नहि कर रहल है। 10-5 रुपया का दे दै छै, ये चल दीदी, जल्दी, हमरा हमरा काम काज है, हमरा घास काटे जाय के है। हमरा हमरा एगो घर में पैसा नहीं छै, अहाँ कहि तऽ दे दियौ, हमरा नहीं छै। गे दे दे, गे दे दे। बाजार गे खसुआ आशीर्वाद देबौ। 10 गो रुपया जोरे चली। बेटा है तू। कचरी जोरे बोरी बेटा है तू। खरीदेला, कचरी बोरी खरीदेला रखने चली ली। आ चश्मा किनल एकरा पाइ छै, आ कमा के खाय लागी पाइ नहीं छै। गे 10 रुपया एक गोरा देला, एक गोरा और हमरा देला। नहीं छै, हम दे दे, मेकअप दे दे। किन लेली, मेकअप किन लेली। अरे मेकअप किन ले हन त की भ गेलै? उया में एगो ओठ भऽ लागी गेलै, हटो। बाजार खसुआ चल ओठ लगाबे ला, ओठ चल, लगाबे ई सब भीख मांगे लगे रह। गे, गे लाल साड़ी वाली सब। आय, बुझा। ई बाजार खसुआ सुधरे वाला नहीं छी, कह देली एक बार तऽ नहीं समझ में आबै छै तोरा। चल, गे, नहीं एक गोरा देला, एक गोरा नहीं देला गे। कथी दिया देली, भऽ गेलै, 5-5 रुपया दुनू कोई के हिस्सा। चलू दिया। चलू ना दीदी। बुझक, बुझक। आय तखनी से बैठलियै तऽ हैया 10 रुपया मिललै। अब बुझक, हमरा बुझाय। यौ भाई साहब यौ, हे महाराज, नहीं तऽ 10 रुपया दऽ दैतहुँ से नहि होइते। आय बुझक तऽ अब देखै छियै जगहे चेंज कऽ दै छियै, नहि हेतै तऽ स्टेशने पर चलि जेबै। स्टेशन पर यात्री सब आबै है बहुते, ओहिमे से 10-10 रुपया देलकै तऽ 100 आदमी देतै तऽ आराम से भऽ जेतै रुपया, आराम से 1000 रुपया भऽ जेतै। देखा ए भाई साहब, ए माता बहिन सब, ये 10-5 रुपया दान पुण्य कऽ लिअ, ये दान पुण्य कऽ लिअ। कनी काल बैसे छी आते फेर। भगवान किसी कसूर के दी है मुझे सजा, आ खुला रुपया नहीं है तो दूंगा मैं भजा। भगवान किसी कसूर के दी है मुझे सजा। साला हमर कोई भैलो नहीं घर में। काच पसेलिया त मौगिया के नहीं देखै छी घर में। पूरा टोला मोहल्ला खोज लेली, कहीं नहीं था पता छै। फिर मौगी गेल त गेल कता। गेदाय गेदाय, हमर मर्दबा काज पर से चलि आयल है आ बैठ के दारू पी रहल है। अगर जे हमर मर्दबा जनती कि मौगी गेल छलै ब्यूटी पार्लर तऽ हमरा बड्ड मार मारतै। एना करै छी, चुपे चानी घर में घुसि जाइ छी। आय रख। गेदाय गेदाय, बजर खसुआ देख लेल कि घर में जाय। चल इधर सुन, इधर सुन। की की भेल? आरो के पी रहल छी एते आइ? काम पर से अइली तऽ खा पी के आराम करती ने। ए चुप, पहले ये बतो कि तू गेल कता छले? हम चौक पर गेल छलियै। हे चौक पर गेल छले त तू केकरा से पूछ के चौक पर गेल छले? कि केकरो से नहीं, अहाँ नहीं घर रहली। एकर मतलब हम घरे नहीं रहबे त तू बिना पूछले चल जेबे? तखन ते तो हम कहाँ कहाँ गेल गेल कहाँ रहले? गेल कहाँ रहले? छलियै चोरो नहीं है। तू तू गेल कहाँ रहले? पार्लर में गेल छलियै। पार्लर में गेल छले? डांट टूटा। कथी करे गेल छले पार्लर में? पार्लर में तू गेल कथी करे छले? कथी करे गेल छले पार्लर? कथी करे गेल छले पार्लर? माय गए मार। कथी करे गेल छले पार्लर में? बोल, पार्लर में कथी करे गेल छले? ए भाव बनबावे गेल छले, चोरो ना। भाव बनबावे गेल छले? कोन यार बा भतर? जमा जमा मार देलकै जतऽ जाके है। ए हटू, बोल कोन यार बाबा? अरे हो के गेल छलियै या। ए अहाँ कोन होइ छै हमरा कन्या के ले जाय वाला बिना हमरा से पूछले? हैं, केहन बात कर छी? गांव घर में होय हमरा नहीं या बुझल सुझल, एकरा बुझल सुझल है त कहलिए चलू कनका हमरा भतीजी के बियाह है, बियाह में जाय के। ये बात तोड़ के दैया के दैया ये बउआ। ए, हटू। हाँ? अगर एकरा बुझल सुझल है त अहाँके हमरा से पूछे के चाही। एकर गार्जियन हम छी। अहाँ एकरा ले जाय वाला के? के एकरा ले जाय या वाला? पवन बाबा हट कर राहु से कह दै छी, अहाँ ऐसन हमरो घर वाला है से पहिले कह दै छी। हमरा से कोनो काज रहै छै त नहीं अहाँ के घर वाली जाय करबाबे ला। ए जाय छै त अहाँके गार्जियन से पूछ के। अहाँ सिर्फ अपने मन से नहीं करे छै। जाओ, बीच में ज्यादा सुपतिया नहीं बनू। अच्छा ठीक है, हम जाय छी। औते कोई हमरा घरे साथ बहना बहनी से हम झांटबै। अहाँ के बहू हबे आ हम अपना साय के बहू नहीं छै से। अरे तो जाओ ना केकरा से। ए, तू चुप। आय के बाद जेबी कहियो, आय के बाद बिना पूछले जेबी? नहीं जेबै। जो घर में, घर में जो। सार के मूड ऑफ कर दिया। एल छौ यारवा तोहर पियावा के देश में, चीन ले चेहरवा छियौ भिखारिया के भेष में। एक बेर भिखिया देबे आइब जोगे जान, तोरा एलियौ ससुरारिया आ एको लोटा पानिया पिलाई देगे जान। तोरा एलियौ ससुरारिया आ एको लोटा पानिया पिलाई देगे जान, तोरा एलियौ ससुरारिया। ए ए ए माता बहिन, ए में दान पुण्य कऽ लिया। हाँ, दान पुण्य कऽ लिया, हमरा चलि आउ। 10 बेर का दान पुण्य दै छी हम अहाँके। दान पुण्य कयने छलियै जे नहि पता है? हाय हाय। हाय, उन्ने रहो, उन्ने रहो। खाना उना बनबै छी से नहि दै छी, साग बना रहल छी। अरे बात एहन छै, जते हमर सबके दिन के देहारी छै ओ देहारी अखन तक पुरलै नहि, टारगेट पुरलै नहि, ताहि दुआरे मांगि रहल छियै। मांगबै कनका रुपैआ? अरे मेन रोड पर गेलियै, हाईवे पर गेलियै, एन एच पर गेलियै, स्टेशन पर गेलियै, लेकिन अखन तक एतबे रुपैआ पुरलै। अरे एतऽ पर से लेके जाउ ना, हम 10 बेर दियौ। एक बेर तऽ देन छली रोड पर 10 गो रुपैआ। देखियौ बात हाईवे एहन छै। पर देखियौ बात एहन छै, कतेको आदमी हमरा रुपैआ दै छै। आब ओते गोरा के चेहरा जे चिन्है लगबै तहन तऽ हमरा भेल नहि। हम चिन्है छी, अहाँके देने छलियै तऽ जाउ एतऽ से, माथा नहि हमर खराब करू से कहि दै छी। आ जाइ छी दियौ ना। भग जा कि नहीं अपन से कते। दियौ ना, दियौ ना। ए हमरा गुस्सा नहि उठा, अरे- पहिले कहि दै छी। अरे 5-10 रुपैआ देला से घटि नहि जायत अहाँके ई झोपड़ी वाला हे घर। हे हे, ए भिखारी के भेष में कुत्ता बिलाई सब घूमैत रहै, चोरबा डकैत सब घूमैत रहै, रबा देखा सब भागले दोगरा नेता। आँ बजा खसा देखो त केते ढीठ है आय ओतऽ पर मांगल के तऽ 10 गो रुपया दैये देलियै अगना ले पहुँच गेल कोर फुटा बजा खसा झरुए से झाँटबै आबै बत मर की धरो अल्लाह के नाम पर दे दे 10-5 रुपया दान केला से अहाँके धन नहीं घटत, भीख दऽ दिअ। अरे बा, ई तऽ उएह मौगी है जे रोड पर मिलल छलै, एकरा हम चिन्है छियै, ओकरा हम नहि चिन्है छलियै। आँय। ये ए जाना है तसा बुझक आ देखियौ अहाँ कोने कथी लए छियै? आँय, हमर घर वाला बड़ मार मारलक ये। घर वाला मारलक? हाँ। आहि रौ बा, से किया मारलक अहाँके? ब्यूटी पार्लर में चल गेल चलिए, वही लागी बिन पूछले। ओ बिना पूछे हुए चलि गेलियै ब्यूटी पार्लर, ताहि खातिर मारलक नहि? हाँ। ए अहाँके घर वाला एक नंबर के हरा संग छी, एहन सुंदर कनिया के ऊपर हाथ उठेलकै, ओकरा हाथ में घुनाठी पकड़ लेतै, बीमारी धऽ लेतै, लुल्ही मारि देतै। आँय, जे अहाँके मारलक पिटलक, देखक तऽ देखक तऽ सुगा नियन ठोर लले लाल छै, गोर भुक भुक छै, आ तब देखक तऽ एते सुंदर कनिया के मारलकै पिटलकै। आँय, धुर जाओ, अहें छियै जे ओहि श्याम पर टिकल छी। अगर दोसर मौगी रहितै तऽ एते खाल दोसर मर्दाबा के साथे किए उड़ैर गेल रहितै, उड़ैर गेल रहितै। ओहि साई पर न रहू तऽ कोन साई लगन जाऊ, कोन अब हमरा से बियाह करतै? आ हम करब, हम करब अहाँ से बियाह। बा, आय अपने भीख मांग के खाइ छी, हमरा कतऽ रखब अहाँ? देखियौ ई तऽ हमर पेशा भेलै। जाना देखियौ डॉक्टर के, इंजीनियर के अपन पेशा छै, पुलिस वाला के नौकरी छै, तेनाहिते ई हमर नौकरी भेलै, ई प्रोफेसर नौकरी भेलै हमर। अहाँ हमरा ले चलबै? अरे हमरा कोनो चीज के कमी नहि छै, घर या घेरारी या गाड़ी या कोनो चीज के कमी नहीं है, एकेटा बहू के कमी है। हाँ, अहाँके हम एक रत्ती दुख तकलीफ नहीं देब, अहाँ ऊपर एक रत्ती अत्याचार नहीं करब। हाँ, आय जतेक हम कमाइ छियै ने ओते सरकारियो नौकरी वाला नहीं कमाइ छै। आय एते कहै छी ने। हाँ। तऽ हम अहाँ पर विश्वास करै छी, चलू लेके चलू हमरा। चलबै हमरा साथे? अहाँ चलबै, ले चलू हमरा। चलू तऽ चलू, चलू। जिंदगी भर कोन एक मार लोटा पानी हे भौजी, कौन चोटा टोक दिया? ई भिखारी के साथ कतऽ जा रहल छियै? ए, भिखारी के साथ न जाओ तो केकरा साथ जाओ? अहाँके तऽ पवन भैया के साथ रहना चाही ने, ई तऽ भिखारी के साथ जा रहल छियै। ए चोटा कमीना, किसको बोला भिखारी रे? किसको बोला? ये। जूता खोल के मुंह नाप देंगे, समझा कि नहीं समझा? चलो, हमें हाँ, जिसको बहू है उसका फिक्र रे नहीं है, आ तुमको क्या फिक्र है रे? ए, हमरा छोड़ ना। मार छोड़ के दो मार के ओकरा, जूता से नहीं। ओकरा दोस्त ओकरा जगह होते, चलो अपना साथ चलो। चलिए टन टना। पवन के बहू ई भिखारी साथ जा रहल छै, दालि में कुछ काला छै, पवन के कहै लए पड़तै। केकर घर छै? भाड़ा उड़ा यही में लेके रहै छी अहाँ? अरे भाड़ा लेके नहीं रहते हैं, मेरा घर है। आइए आइए, ये आपको हम दिखाते हैं अपना घर। चल। ये हाँ, अरे हाँ, चलिए चलिए, यही मेरा घर हुआ। हाँ। अरे ये तो छोटा मोटा घर है। हाँ। अरे 3-3 मंजिल 4-4 मंजिल वाला घर सब तो और दूसरा दूसरा जगह है। अहाँ के 3-3 मंजिल 4-4 मंजिल वाला घर छै? ए अरे यहीं पे नहीं। हाँ। अरे मधुबनी में बनाए हुए हैं, आपको समस्तीपुर में बनाए हुए हैं हम घर। कहलिए ये। हाँ। ये घर में सोफा सेट सब छै? अरे सब कुछ है। आ फ्रिज छै? अरे ये सी फ्रिज कूलर सब लगा हुआ है। ये तो हम कूलर में सुत रहो? अरे सुतना क्या है, जहाँ पे आपको उंघराना है उंघरा जी, उंघरा जाइए, आपको हवा पूरा लगेगा। कूलर कुर्ती में लगा ला कि कूलिंग करत रही, हाय हाय कि कूलिंग करत रही। आप जाइए, आप जाइए, आप आराम से एसी में। करंट उरेंट नहीं ना लगे छै कूलर में? अरे करंट नहीं लगेगा, बटन सिस्टम है, सोझे टिपिएगा, हाय सुई से हवा लगेगा। तब हम इधर तैयार हो जाते हैं, अब अपना गेटअप में आ जाते हैं। ठीक छै, हम क्या? जाइ छी के। हाँ, अब जाते हैं भिखारी वाला भेष हटा के आ वो ओरिजिनल वाला भेष में आते हैं। कहलियै लछतरपुर वाली भौजी। है कथी है? आ कथी कहे एलिया हमरा? बोला नहीं होइया, मुंह से बकार नहीं निकलैया। आ किया एते गुस्सा भऽ रहल छी? कहली कि हमरा कनिया के देखलियै? My गे my, कथी हमरा घर में कारखाना फूलल है जे अहाँके कनिया आबैया काज करला हमरा घरे आँय गुस्सा नहीं हो ना, देखियो ना, नहीं देखी छी हम अपना कनिया के 2-3 घंटा से घरे। देखू बौआ, हम एगो बात कहै छी अहाँके, अहाँ जखन से हमरा कहलियै जे हमरा अगना में नहीं जाओ तखन से हम अहाँके अगना में नहीं टपलियै। हाँ, आ हमरा नहीं कहू जे कहाँ गेलै नहीं गेलै। आँय कहला में नहीं छै, रहे जगी त मन नहीं भवे, चल जाय जगी त मन पछताय। तो हम की जाने गेलै अहाँके वो कतऽ गेलै नहीं गेल से। भौजी हम दारू के नशा में तामस पीत में आबि के मारि बैठ लिया, आ जब नशा टूटल त घर में नहीं छै। अहाँ के आता आयल त बता दिया ना भौजी। यो बौआ हमरा घरे नहीं आयल। आँय कनका चलिए गेलै हमरा जरे पार्लर, त कोन जरूरी छलै अहाँके मारा पीटी करे के? आँय मरद सब त 50 ठमन बौआ के अबै छै, कहाँ मौगी कुछो कहै छै? आ मौगी कोनो जरूरत के सामान लाबै छै त मर्दा से लाठी उसैने रखे आबते मौगी त मारबै पीटबै। कहाँ हमर सबके घरवाला मारैया? सबटा काम कहता अपने करै छी, जितना कीन के लाबऽ कुछो करऽ घर के काम कर सब कुछ अपने करै छी, कहाँ हमरा सबके मारै है? सुमित। हाँ। अतः न की कहलू कि हमरा कनिया के देखलही है? बैस ना। तोहर कनिया के? हाँ। तोहर कनिया के देख लियो। देखलही है? हाँ। कता कता देखलही है? एगो भिखारी के साथ जा रहल छलो। भिखारी के साथ जा रहल छली? भिखारी के साथ? हाँ? हाँ। की बोले छी अहाँ? हाँ भौजी हम ठीक कहै छी, भिखारी के साथ जा रहे। हाँ। जब हम कहलिए ने भौजी कतऽ जा छलिए, उ भिखारी और हमरा दोनों मिल के गाड़ पड़ल। दाई दाई भई ना मौगी चल गेलै, बढ़िया कह के जे मौगी चल गेलै। रहै छलै मौगी त दारू शराब पी के मौगी के मरतू ने मारै छलै। हम त भगवान के कहै छी बनै छलै। बने बियाह शादी करै छी। एना नै बाजू भौजी, गोर लगै छी। अहाँ हमरा हेल्प करे के जगह पर सराइप रहल छी। है ये कहाँ पर देखलिए एकरा कन्या के जा? ओकरा तो बहुत देर पहले ये देखलिए। बहुत देर पहले। केहन भिखारिया छलै? ए इतने टा करे। इतने टा के? बुझ गेलिए, बुझ गेलिए। ये बौआ हम सब जे पार्लर से आबै छलै ना तो फोर लाइन पर भिखारिया भीख मांगै छलै हन। आयल छलै हमरा घरे भी कनका देर पहले, माने 1-2 घंटा होइया। तो देखी छी कथी चलू ना केनो हमरा कन्या के चलू, चलू तो चल। तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती हो, तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती हो, बस ये बात जमाने को बुरी लगती है, बस ये बात जमाने को बुरी लगती है। अब बताइए डार्लिंग। हाँ। मैं कैसा लग रहा हूँ? अहाँ तो एकदम हीरो लागै छियै। अब लग रहा हूँ ना हीरो? हाँ, हम कैसा लगै छै बता त। ओए होए होए चलो, होए, चलो, चलो, बहुत चलो, सुंदर। चलो शॉपिंग करा दे हमको। ये माँ, ये माँ, ये तो अहाँ के घर वाली लेखन लगैया ये। मगर अहाँ हे के बाग केहन बात करै छी? हमर कनिया के हाँ साटू भसाटू, आ एकरा देखी ना कनि ई जे मान जतै त ओकरा हम भुइले जेबै। बजर खस एगो बात समरा यानी जे मार पीट के भगा देलकै आ दोसर से जाइ छै बियाह कर। पहिले चलू ने जाके देखै छी सामने से के है ने। ला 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 ला। कौन है? कौन है? साइड होइए, साइड होइए। के छी? हाँ, हाँ, ताकम। चलिए साइड होइए। काहे छूता है मेरा बहू के? दया के दया या या एनी सुन नहीं यो एनी घूमे त। अरे इधर इधर बताइए, क्या बात है, क्या बात है? हाँ गिमा गिमा या पवन बउआ भिखारी ने हमरा सबसे भीख मंगल का। हाँ। से एहने छले हमरा जे अहाँ के भाई एगो भीख मंगैया ना। चुप यार, मेरा भाई कोई नहीं भीख मांगता है, हम ही भीख मांगते हैं। हाँ? किया मजाक करी थी भाई साहब? आइए केहन छियै ओहि भिखारी के संगे अहाँ केना चलि एलियै? आँय? गे दैया गे दैया गे कपड़ा लत्ता के दैयै साड़ी हटा देलियै। आँय? मार लियो। भाई, छोड़ के बात करिए, आप बात करिए। अरे आप कौन होते हैं हम दोनों प्राणी के बीच में बोलने वाला? ई हमर घर वाला छै। देखियो ना गलती भ गेली माफ। छोड़ू ना हाथ। देखिए नारी और गाड़ी के संभाल के नहीं रखिएगा ना तो वो किधरों किधरों ढुलक जाता है। अरे हम अपना नारी चाहे गाड़ी को कहीं लगाएंगे तो आप उठा कर ले जाइएगा। अरे नो पार्किंग में गाड़ी लगा देता है तो थाना वाला उठा के ले जाता है कि नहीं ले जाता है थाना में? अरे तो हम नो पार्किंग में कहाँ लगाए थे हम? अरे अपना नारी को छोड़ दिया तो हम लेके चले आए। हाँ, चले आए। वैसा ही बिहार में तो कुर्सी ला तो मार होता है, देखता है एक छोड़ता है तो दोसर जाकर उस कुर्सी पर बैठ जाता है। हाँ, अब बात करता है। अरे बैठने अरे के या- लिए उसका दोस्त हम थे ना। आपका बहू था अब नहीं है, अब मेरा बहू। देखिए भाई नहीं, साहब, नहीं, सुनू तो। बहुत मजाक आइए हो गया। अहाँ एते सुंदर घर वाला के छोड़ के आइ भिखारी से केना बियाह कऽ लेलियै? कोन घर वाला? उ घर वाला? आ वो घर वाला से हमरा कोनो लेना देना नहीं छै। जे है जे हमर ई घर वाला छै उ नहीं। आओ आओ चलिए रानी, चलो चलिए आपको रेस्टोरेंट में भोजन करवाते हैं। कह देले छोड़ दू त छोड़ आज के बाद कहियो नहीं मारब माई कसम। कोन पवन का संग। सुनिए ना डार्लिंग, रेस्टोरेंट में खाना खाइएगा ना, चिकन चिली? हाँ। हाँ चलिए चलिए, चिकन लॉलीपॉप आपको खिलाएंगे। भौजी आब कनै छी? आइ घर आली छलै तकरा मारै पीटै छलियै ये, कहै छलियै निकल घर से, कतौ जाय नहि दै छलियै ये। आब देखै छियै भिखारिया से जे बियाह कऽ लेलकै तऽ बच्चा बगल घुमबै है फिरबै, कते नीक रहै। आब रहू, हम जाइ छी घर। हमहूँ जाइ छियौ दोस्त। देखलिए दर्शक बंधु, हम दारू के नशा में आके अपना कन्या के मार बैठलिए आ देखियो भिखारी जोरे भाई गेलै। की करते हैं अपना कन्या के बिना मतलब के मारपीट करबै तऽ एहने काम नहीं करते। ताहि दुआरे कहै छी, जेहन गलती हम कैलियै ओहन गलती कोई नहीं कर।